फिर बा एकरा जे है से केना कऽ के फसेने छलियै। ओ सुनू तऽ, ई घर किनकर छै? कैला? नीक बात कहै छी, किछु हमरा अभरल है, ताहि दुआरे कहि रहल छी। ई घर हमर है। अहाँके घर ये? जी। कहियो घर तर नहि बन्हेले छियै? कैला, कथी भेलै से? अब, हमर नहि मालूम है, हमर माय सब बन्हेने है कि नहि। कथी भेलै से? हमरा संकेत दऽ रहल है। यौ। अहाँके यौ, अहाँ चारू कोना पर मनुष्य देबाके बात छै। कथी? चारू कोना पर मनुष्य देबाके बात छै। हमरा घरमे? हँ। ई बात अहाँ केना जानै छियै? हम बुझै छी ने। हमरा घरमे मनुष्य देबाके बात है? जी। अभी तक ने तऽ कोई नहि हमरा कहलक है। कहत कहत, समय आयत तऽ अपने बता देत। अहाँके समय बता देत। हम नीक रहम तब ओ गुलटनमा घर एखन आयल छलियै, एलियै घूमऽ तऽ हमरा एकासी झटका मारलक। हम निहारि के भीतरी आत्मा से देख रहल छी तऽ बाप रे बाप। है। अच्छा कहू, अहाँ घरमे महीनामे, प्रत्येक महीनामे ककरो बुखार लगैए कि नहि? जी जी, लगैया। लगैए? बाप रे बा। ठीक छै। हे, हे, सुनो हम जे ना ना, हे, प्रणाम। पहिले नहि चिन्ह सकलियै। केना हेतै ई हमरा तऽ? एना हेतै नहि। काल्हि जी। हम एहिठाम से जा रहल छी। यौ सरकार। ओ गुलटनमा के काम छलै, काम कऽ देलियै। आइ राति भरि हम बिलमल छी। ए, अहाँके आवश्यकता ये तऽ रातिमे ओ काम ना। अहाँके घर बना लिअ। हाय हाय, आवश्यकता है, हमरा कऽ देल जाओ। आइ रातिमे हमरा काम कऽ देल जाओ। तऽ ठीक भऽ जेतै। भऽ जेतै? हँ। मतलब मनुष्य देवा भागि हाँ। जेतै? भागि जेतै कि चारू कोन पर हम की लगा देबै? ओकर बाप के ताकत होतै जे एहिठाम प्रवेश करतै ओ? बाह हो बाह, ई बात नहीं हमरा से। तब हमरा घर में जैसे उड़ी बीड़ी लागल है तो अपने जे हम जे होते हम सब से एमे सब सब व्यवस्था सब करे पड़तै। हाँ। बैठकी के। ठीक है, अहाँके जे छै अक्षत तक्षत, फूल तूल सब, माला कलश सब व्यवस्था करऽ पड़त। एमे बुझलियै? खर्चो बर्चो किछु लगतै? यौ सरकार। जी। कम से कम 20 बरस से अहाँके घर के गहले हवे। सही बात कहै छी अपने। ताहि चीज के हटाबऽ के लेल कहै छै खर्चो बर्चो लगतै। बाह हो बाह। एकटा छागर तऽ अहाँके दिए पड़त। लेकिन हटि जेतै? सुनू ने। जी। एकटा छागर दिए पड़त आ भऽ सकै तऽ द्रव्यदान कऽ लेब। तकर बाद भऽ जेतै? भऽ जेतै। एतबे ने? हँ, भऽ जेतै। होतै आओर जी। अहाँके परिवार जे ये जी, सब उनका अंश पर आबि रहल छै, ओकरा शरीर पर आबि रहल है। ए, एकदम सही बात कहै छियै। बराबर रहै छै, कुछ न कुछ खेलाइत, कुछ न कुछ खेलाइत गैल के। बराबर कहैत होइत जे हमरा ई होइया, उ होइया। हाँ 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 जी। तऽ कहै छी अहाँ केना जानलियै? नहीं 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 बाबा, हम दरियामे छी अपने। बाप रे, हमरा अहाँ जी। कनि अन्हार होते गुलटनमा घरे चलि आयब। जी। आ ओहिठाम हम अहाँके व्यवस्था होते होते। एखन हम चलै छी। होते होते। लिअ। बाहो बाहु होई तऽ हमरा घर के सत्यानाश कहि देलकी। हो दादा, बड़ी ज्ञानी आदमी है तब ने हमरा घर के बारे में कहि देलकै। या जाइ पहिने मौगी के कहे। सरकार, कनि बढ़िया से सब बात अपने के कहबे कैली हम दिने में। सुना। जी। तो दुनू आदमी जा, घर में सलामी धऽ कऽ जी। कुल देवता के गोर लागि के जल्दी आबा। दुनू चल। प्राणी जा। चलो। जल्दी। चलो माई, वही आती है। हाँ हाँ, वही जाओ जो ना। जामुन खा। कोन? धऽ देलही? जी, अथी धऽ देलियै। बैसू बैसू बैसू। धऽ दे, वही धऽ। है पूर्व सुनी राना हम करै छी, उगल हो हो जिनका चढ़ै बाबू दूधावा के धारा धारा हे। हो पश्चिम सुमी राना हम करै छी, मीरा हो सुले ताना हो। बाबू गणिनाथ के आसन छौ। के छा तू? हे कान में तोरा ठेकी देले। गणिनाथ बाबा। हाँ कहली कि नहीं गणिनाथ के आसन। गोर लगै छियो। त कहलियो हां गणिनाथ बाबा कैला हमरा घर में उरी बीरी लागल है। हे बाबू तोरा कर्म के फेर छौ। हे कोनो ब्राह्मण के शुद्ध से गोसाई नहीं निकल छौ। आय कोनो ब्राह्मण के शुद्ध से तोरा घर में गोसाई नहीं निकल। कहै छियै बुढ़िया के त उ धऽ देलक ओकरा पर। हे ओतबे नहीं। आय हे तोरा घर में मार काट चले छौ। हाँ हे जब तोरा कह दिले छौ मार काट नहीं चले। हे तोरा घर में मार काट चले छौ कि नहीं चले छौ? ए हम अनजान छी, हम नहीं जाने छी कतू, जे कुछ कर छै से उहे सब। ले आओ बाबू, आओ बाबू, हनुमान जी के आसन छो। हनुमान जी हाय, गोर लगै छियो बाबा। हो हनुमान जी बाबा की फेरी है एकरा देखो सब ना। फेरी हम बुझै छियो। हाय पूछ रही एकर अपने आत्मा में हाथ धऽ कऽ। हाय सच बजतौ तब तऽ ठीक छौ। हाय नहीं बजतौ तऽ आइ हम बाजतै कि ओकर बाप बाजतै बजेबो तब ना। हाय तो टेढ़ी नहीं कर, अब हमको तो कम बेईमान छै। हाय बाबू कतबो कहै छियौ तैयो माछ मछली तो कीन के लेबे करै छी। ओकरे कहला हाय ओकरा कहला पा बहाना तो करै छै। गलती भऽ गेल। हाय चाहबै तऽ तोरा हम सनका देबौ। अब बाबा आओ, माफ कर दो, माफ कर दो हनुमान जी बाबा। ए, तो के छै बोल बोल, नहीं तो हम बपहिया से भेंट करा देबो। चल देख भेंट, आ भेंट से हम तेरे डिबिया चल तोरा हम तोरा आदमी सकै जाए। हाय माता घुमाइला से काम नहीं चलतो। आसन मार के खेल, आसन मार के कहै छियौ, आसन मार के खेल। देख कुछ ही ना धानी धानी देख अखन तो कहै छियौ आसन मार के खेल। कुछ ही ना। हाँ तू हमरा चिल्ला के नहीं चिल्ला। हाय हम तोरा नहीं चिन्हलियौ, हम तोरा नहीं चिन्हलियौ, हम तोरा नहीं चिन्हलियौ। तोरा बच्चा दानी चीख निकाल लेबो, तू चिल्ला के नहीं चिल्ले। गलती भेल। ओ जाओ पैसा ना हमरा जाय दा। केना होता है चल जब होता केना होता शांत करा मारा। अच्छा तोरे शक्तिशाली के शांत करा, अच्छा तुम्हारा शांत करा, शांत करा। घुसक जा। आए तो शेर छे तो हम सवा शेर छे। आए तो की हमरा टेढ़ी देखा देखाबा तो अपन आए देखो अपन टेढ़ी। हाँ तोरा तखनी से बक्सै छियौ त कहै छी जे कथु नहीं जानै छै। सीधे फारा में धऽ के लाजा चौरी में छोड़ दिया। तो हमरा देश से बचबे हंसैत लेबै ये तो सब फरानी के। हे गोर लगै छियो। गोर लगै छियौ, हम के छा? देख महारानी, देख महारानी है, पहले महारानी आसन है। से, पहले आसन से। महारानी माई है, महारानी माई है, महारानी माई है। महारानी माई है, आसन से। हम कहै छौ आसन से मार के खेल। महारानी माई सीधी लागी नहीं कर, आसन मार के खेल। देख तो की चाहे छै तू। झूमर गा एगो। झूमर गा। तू। झूमर गा, झूमर गा। झूमर सुनता है। दादा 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 हे मर गेल डनिया जी कर भतरा हे अनार बाती सुजाना हे कोई ना है बास काटा भैया हे अनार रतन सुजा। बोल अब बोल तो खेत पाप की जय, धर्म की जय। के छे के छे से कह तो के छे से कह दे, गोर लाग के कह चु कह दे। ओहने बोल देबो रे वो हने बोल देबो रे। तो की चाहे छी? तो काहे छै कथी? हम की चाहे छी? हाँ, बोल। पूछ ई सब की चाहे हो। हे हे की कैला इना शंका के रखल छी? मोहन से करिया से तोर हम कपार मंडल। सुना ना पहले हमर बात। शांत हो जा। हे जे जे हमरा की मालूम, हम अनजान आदमी छी। जे जे कहैत रहली जे हम कहैत रहली दुलारू कनिया है, जे जे कहैत रहली से से खिया दैत रहली, सब करली। हमर माई के आनि दही ना, अपना देवता के चली छै, अपना घर में चली छै, हमरा कोनो दोख नहीं है। जे दोख है मौगी के, हमरा माई के। कनी आसन मार के खेला ना। आसन मारे के हम पाठ बैठियो कि झूमर सुनाबे हमरा तू? झूमर सुनबे कि पाठ बैठ दियो का? सुना दो, सुना दो। कमजोर है कैला वाला दे पट के जो। धर्म की जय, धर्म की जय। हम महारानी बजै छियो। हे महारानी माई, सुना ना महारानी माई, सुना ना, तोहर भक्त के मर जातो त की करबो? कनी भक्त के बचा के रखा। सुना हो कथी फेरी घर में? तोरा की की तकलीफ हो सका? तकलीफ? हां बोला। आई घर में तकलीफ के भाड़ा लागल हो, तकलीफ पे तकलीफ हो। कहा ना तब ना बुझबै हम। की कहियो, ई बुढ़िया जब चौरी में जाय हो, हमरा पीरी ला, हमरा मंदिर के गेट ला घास वाला छिट्टी धरैया आ तब पूर्व महा छोड़ के पश्चिम महा बैठैया। एक गलती भेलै, अबोध है, अबोध है। हम दतमीन करते कुल्ला फेंकते गेट दिस। सुना ना कहचो, सुना ना कहचो, कनी बात सुन, गंगा कनी भाषा के ठीक है। आशीर्वाद, आशीर्वाद। अहाँ देखू गार्जियन छी घर के, कनी पुतहुआ के समझाबै बुझाबै। देखू महारानी जी की कह रहल है। हाँ समझाबै महाराज, समझाबै। ओतने ओतने नहीं। हां ना पूजा प्रतिष्ठा निक करैया। अच्छा। ना नहाय के पूजा पाठ क के खाना खाइया, जेहने मन होती तेहने। हाय हम सब देवी देवता छी की कथी? ठीक है ठीक है। अब महारानी कनी अपने कनी एकरा ती रुकू, कनी एकरा ती रुकू, कनी अपने सिर से आवता, सिर से आवता। अच्छा एकरा घर में जो काल है से काल के के हां सोचते से के है के? हां चारू बंद है, मुर्गा बंद है घर में, मुर्गा खाइया, अंडा तर तर खाइया की? अच्छा कहे तो नहीं देखे छी तो सुना ना कहै छियो, बलकिया मुर्गा मात्र खाइ छी। ओ बुझि रहली ना महारानी। शांत हो जा, शांत हो जा महारानी। बढ़िया निक रहतै, उरी बुरी लगा दे छी। भगले भगले आई के बाद देखा, माफ कर दो हम तोरा वचन दै छियो जे ई मुर्गा मुर्गी काट मार सब बंद करतै। देवी देवता की नहीं पूजे पाठ करैया। हे कौन पूजबै? पूजबै तू जे कहबो से करबै। अब कनी तो कनी पाठ बैठाता आ सुना सब चीज पाठ। ओ महारानी जी, ओ दाबी सुना, काका, अब तो पाठ बैठा आ जे एकरा घर में उरी बिरी करै छै तेकरा कनी पठा। ओ दाबी काका, पाठ बैठाता। ओ दाबी काका, एगो बात पूछियो न कनका, मुर्गा नहीं खा सकै छी, अंडा खाबी कि नहीं? पूछे नहीं। देवी देवता से मजाक करे है, देवी देवता से मजाक करे है। माफ कर दो, माफ कर दो, नहीं जनम नहीं जनम। हे महारानी, हे गोर लागी, भगले भगले गोर लागी। भगत हो, अपने पुजारी हो ना। अपने करती पाठ बैठू आ जे मनुष्य देवा एकरा घर में तंग करै छी तकरा पठाबा, पठा कनी लाता पाठ बैठाता, पठाबा पठाबा। चल पाठ बैठाता, पाठ बैठाता, अस्थिर हुआ था। गे गे माई गे गे नुआ धरी ना माथा पर, तू तो औरो बुढ़िया। हां धर माई। ना धार के देखो के है। सरकार चल तो के थे से तारे तारे मुरी टोलावे छे आइ हम ए, आप के है? चल तो के छे चल नहीं तो देख रही बेत नीचा से ऊपरी दाग देबो सके दे तू हैया आब आबी अब का आते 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 हाय नहीं तो हम आजाद कर देबो जानी छी हम के छे से हाय तोरा आजाद कर देबो नहीं तो सामने में आ अब हाय भगत लगनी हाँ ला अच्छा तला अच्छा तला देखो देखो हाँ, आप तो अपन रूप ला हाँ नसीर कर आप तो अपन रूप ला हाँ हम मनुष्य देवा छियो हाँ, आ भेलन आ वाला है आ भेलन हाँ चल ला ला रे मनुष्य करिया बा, मनुष्य बा, मनुष्य बा। तो जबी कि नहीं जबी नहीं जाबो नहीं जबी नहीं जाबो घर छोड़बी कि नहीं छोड़बी नहीं छोड़बो है हम आजाद के बचबै छियो आजाद के बचबै छियो से कह दे तू ककरो बजबो नहीं के नहीं छोड़ के जेबी लेकिन तोरा नरक में बास होतौ से कह देलियो रे नरक में वास त करबो त तोरा हां देख हम आजाद कर देबो तोरा नहीं तो बैठ जो पाठ एक बाप के बेटा से जात कर या हम करियो मनुष्य देवा करियो चल लगा दम हां कसके कौन बाप के बेटी छै कहा दुनिया जाते नहीं जाबे कि नहीं पकड़े एकरा जाबे कि नहीं जाबे नहीं जाबो तो जाबे कि नहीं बात जो नहीं जाबो नहीं जाबो बा कथी भऽ गेलै हौ काका के उठा फिर दे मैंने फिर अरे पानी दे मैंने छोड़ दे छोड़ दे ना छोड़ दे छोड़ दे अभी दे मैंने भेरू हाँ बाबू हाँ तोरा सुन के हाँ जे जे कहल कौआ है से काज करत रही है नहीं तो बाद में जे दोहराता तो कोई संभाले वाला नहीं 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 करबै जे जे कहबै से है करबै। बूढ़ी माई उठू हाँ एकरा आचरा में धरू हाँ एकरा दू भाग कह कह हाँ एक भाग तुम्हार के दो एक भाग गुरु दिनकर के नाम से चढ़ा देवे हाँ एक भाग जल में चढ़ा देवे पकड़ू पुतौआ के कोराम बढ़िया से पकड़ू जल्दी अभी माथा पर साड़ी रख माथा पर जा तो देखो जल्दी जल्दी ओकरा तू नहीं आ माथा पर साड़ी अरे घरे वो साल ले जाके गोर लगा देखो सब कुछ हो ल जाए जा माई माई में ल जा ल ला जा ला जा ल जा जा हाँ हेलो हाँ सरकार भे गेलै भात तक गेलै लेकिन महारानी जी आ एकरा जे हम बनहलियै या हाँ। तेकरा लगी तऽ हम अगाड़ी संकल्प कैले छलियै हो कतू कुछो कहने रहली है ना दिन में हाँ एगो छागर लाबा जे हम मान देले छियै हाँ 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 छागर दहो आ कोनो द्रव तोरा आठे आना होइ छौ चाहे एक बेर होइ छौ सोन हो चांदी हो कोनो द्रव दान करत जाओ सोना सोना चाहे चांदी तोरा जे दूरी रे बाबा द्रव तऽ वही से तऽ काल हटे है तो कता बउआ छै अखनी सरकार हम विचार कऽ लै छी कनिका आज बात जल्दी टाइम ले लेस करा अरे जल्दी भाग एहिठाम से पार हो सामान ले पार हो नहीं तो आउट में जेबे धर धर अरे या ले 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 पकड़ तो सरकार गाड़ी पकड़ लिए छागर हे हमर कनिया पर बेटा जका पोसने है है तो नहीं ना काना तोहर काम से बुझो, मतलब बुझो, है। बुझो। काम तोहर भेलो कि हमरा नहीं देल हो कि महारानी के देल हो ना महारानी जी के इनके ला जाओ खसी के अब जे आ ओ जे कहले छलो द्रव्य दान करबै से आ, आ, द्रव्य दिया जे कहलको, हाँ। खाली आ, दसई के बाद जे कमाबी उम दसई के बाद दे ओ दे सरकार आ बीच में उखड़ जाए त के कथू करे आ, बा इहो बात है ना हैं हम तो घर आके बांध देली नहीं पचलै जखन आ देखू काल कहियो देलिया जोकरा बायां हाथ में हे? घर वाली के चली लागी बनेने आठ आना के नाक में के ल लिए देखो ना महारानी जी सब ठीक कर देते बुझली जी ला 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 होते जाओ जाओ सब बढ़िया से रहो। अब भोजन- भोजन- नहीं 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 भोजन उजन बाद में होते आ, दे, आ, होत होत हाँ होते होते अरे भाग ना सत्ता रे भाग ना जल्दी अरे भाग ना मुंह कथी तकै छै रे भाग।